देबू भाई दुनू प्राणी दिल्ली घूमऽ गेलै। तऽ दिल्ली घूमऽ गेलै तऽ कहलकै एकटा होटलमे रहऽ पड़त, होटल लिअ पड़त। गेलै होटलमे, बढ़िआँ होटल रहै, स्टैंडर्ड होटल रहै। मैनेजरके पुछलकै कतेक रूमके चार्ज? मैनेजर कहलकै आइ 10 बजेसँ लऽ कऽ काल्हि 10 बजे तक 24 घंटाके 1500 रुपैआ लागत रूमके। आब ई बात सुनि कऽ देबू भाईके कनिया कहै, आँय 1500 रुपैआ खाली रहे के? तब होटल के मैनेजर के, भाई अच्छा रूम है, सारा व्यवस्था है, सारा फैसिलिटी है, पहले रूम जाकर देखिए तो सही। तब देऊ भाई सोचा लड़के, देऊ भाई दुनू प्राणी में जुइत ओकरा कनिए के चले, देऊ भाई के बिल्कुले नहीं चल दे। तो देऊ भाई अपना कनिए कहले, जाओ जाओ बनी रूम देख के आओ। तब होटल के मैनेजर एकटा होटल के स्टाफ के भेजलके, कहलके जाओ रूम दिखा के आओ। रूम देखऽ गेलै तऽ देऊ भाई के कनिया कनिके काल में घूमि के वापस एलै। देऊ भाई पुछलकै की भेल? भाई के कनिया कहे, तब कहे ने कतौ हम जे नहि रहब तऽ अहाँ कतौ बेवकूफ बना देत, कतौ ठकि लेत। गई माय एतबे टा के रूम है आ कहे बोलू ए सी लागल है, ओहिमे कतऽ सुततै कतऽ बैठतै, ने सुते जोकर जगह है ने बैठे जोकर जगह है, ओकरे कहे 1500 रुपैआ। तब वो होटल के जे स्टाफ रहे जरे जरे देखबऽ गेलै, ओ पूछे है क्या, तऽ मैथिली बुझलकै नहीं कि क्या बोल रही है, क्या बोल रही है आपकी पत्नी, क्या बोल रही है। तो देव भाई कहे ये बोल रही है कि बिल्कुल छोटा सा रूम है, इसी का बोलू 1500 रुपया आप बोल रहे हैं। तब वो स्टाफ खलके, अरे भाई आपकी पत्नी रूम अभी देखी कहाँ है, ये तो गई है, जैसे हम लिफ्ट का गेट खोले हैं ऐसे ऐसे देख ली है, देख के वापस आ गई है। देबू भाई सोझमतिया लोक रहे, लेकिन एकटा बात आदत रहे कि हर बात में ओकरा कोई कुछ कहे तो कहे अहीं के कृपा है, अहीं के दया है। तऽ एक बेर ओकरा बेटा भेलै तऽ बेटा बेटा के देखे गेलै, सब कर कुटुम्ब सब एलै, सब एलै तऽ ओकर बगल के गाम के दोस्त रहे सेहो एलै। एलै तऽ देखलकै तऽ कहलकै, हे बेटा तऽ बड़ी नीक है, एकदम एकदम गोर दक है, लमगर पुरगर हाथो पैर है, यह टा के नाक है, लड़का बड़ी नीक है। तऽ देऊ भाई चट दक देलकै, अहीं के कृपा। तब देऊ भाई के दोस्त कहलकै, यौ दोस्त एहन बात नहि बाजू, ओना तऽ हम 2 महीना 4 महीना पेबे करै छी अहाँ ओहिठाम, लेकिन ई बात जे बाजब तऽ इहो एनाइ हम छोड़ि देब। शहर के विवाह भवन में एगो पार्टी रहे और विवाह भवन के आसपास के निवासी सबके आदत बनि गेल रहे बहुत आदमी के, ककरो पार्टी रहे कुछो के पार्टी रहे, बगैर बुझले सब जे उसमें खाना खाइ लए पहुँच जाए। तै बेर जे पार्टी रखने रहे ओ महिला देख रहल है, अरे तोरी कहने तऽ छलियै बहुत कमे आदमी के, लेकिन देखै छी बहुत ज्यादा आदमी आबि गेलै। तऽ अपना घरवला कहे, आ ये व्यवस्था तऽ बड कम आदमी के है, देखै छी बहुत आदमी चलि आयल। तऽ ओकर घरवला कनि दिमागवला रहै, ओहि भीड़मे जाकऽ सब कहलकै, आ देखियौ जे सब लड़कावलाके पक्षसँ आयल छी से एहि साइड भऽ जाउ। तऽ बुझू 50 आदमी एक साइड भऽ गेलै। कहलकै आब जे सब लड़कीवलाके साइडसँ आयल छी से एहि साइड भऽ जाउ। तऽ 40 आदमी अहू साइड भऽ गेलै। बीचमे आब लगभग 30-40 आदमी मात्रे बचि गेलै। तब ई महाशय कहलकै, जे सब लड़का वाला आ लड़की वाला पक्ष से आयल छी उ सब गेट से बाहर भऽ जाउ तऽ, किएक तऽ ई हमर बेटा के बर्थडे पार्टी। आब एनाही एकटा लड़का लड़की के बियाह के लेल देखा सुनी होइत रहे तऽ लड़का वाला ओहे सब लड़की वाला पहुंचल रहे। सब आदमी के बीचे में जे अगुआ है से कह रहा, देख लियो लड़का में कोनो तरह के कमी नहीं है, लंबाई पोराई देख सुन में सब कुछ, पढ़ाई लिखाई सब कुछ एक नंबर है। खाली कनिके एगो बात के दिक्कत है कि जे हंसे है नहीं तो दांत देखा जाए, दांत कनी गजबज है से है कनी, लेकिन बाकी सब कुछ ए वन है। तो लड़की वाला कह रहा है, अच्छा कोनो बात नहीं है, हंसे है तखन के ने कनी जे से दांत गड़बड़ देखा जाए है, बियाह हुआ दियो इहो समस्या समाप्त भइते। किएक तऽ हमर बेटियो के हिसाब से गाइडेंस में रखते ने, जेकरा हंसऽ के मौका कहाँ देतै। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने सबसे कहब कि वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। आ बड्ड नीक लगे जे अपने सब कमेंट कऽ कऽ बतबै छी। एनाहिए कोई दुबई से, कतार से, मलेशिया से, बम्बई से, दिल्ली से, जहाँ तहाँ से या नेपाल से, तऽ बड़ी नीक लगे। एनाहिए कमेंट कऽ कऽ बतबैत रहू। एनाहिए हम अपने सबके बीच विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अबैत रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।